ई कोहबर में जे घुसलै मौगिया से कोहबरे में अखन घुसल है कोहबरे में अइहत ना खिया देब हम बाप के कमाई अखनी आब ना तू निकल के जे कोहबर में घुसल छन से कोहबरे में घुसल छन निकल रही कनिया आउ हम अखनी बतबै छी जेना अखनी जरले नहीं हम मुंह में धऽ देलियै मुँहे पका के झरका के धऽ देबै एकर बाप के हम जेना नौकर छियै चूल्ही लग बैठल रहबै आ घुसतै तऽ घुसले रहि जेतै कोहबर में आइ जाइ छियै आइ ओकरा तऽ हम धिपले धिपले मुँह नहि झरका देलियै तऽ देखै छियै आइ हम ये बजर पड़नी ये बजर खस गेलौ घर में घुसलै से आय निकलल नहि जाइ होगे आय ई अखन तक घर में की करे छै से नहि बोरा सेहो उठबऽ के छै ई सब उठबऽ के लऽ जाय के छै सब पिसबऽ के छै ई सब जे धैल छै तेल पेरबऽ के छै ई सब आय आ निक आ निकल चल निकल निकल जल्दी की कहै छथिन? की कहै छथिन? की कहै छथिन होइ छै? की कहै छथिन होइ छै? एकटा चल उतर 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 ले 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 जो न बापक बापक डीह पर जो जल्दी ला जल्दी ला धर धर जल्दी ला पीछा के एकरा। रुकत ना। कथी रुकेगा? रुकै छियै रुकै छियै हम चला जल्दी जल्दी ओ धर धर ओ धर धर हो चल जल्दी आ पिसा के जो ना के जो ना। मैं केकरो संग कऽ देतू ने। केकरा संग कऽ दियौ हम? हमरा पेट दुखाइए। पेट अहिना पेट हम ने बच्चा पैदा कैली हैं छौ छौ गो हमरो है तोरा लेखा एक एगो में नखरा तीन पसरी के जो ना हाली के जो ना। एने एने घिच दिया ये मैं बात कुछ और गली तू गली तू सुनाई नहीं दे हो तोरा। जाइ छी जाइ छी। जा जल्दी जो जल्दी जो। मैं इनु चलत ना हमरा साथे। हम कथी करे जे हमरा और काम नहीं है हमरा हमरा और काम नहीं है हमरा और काम हमरा नहीं है। गेला तू गेला तू गेला तू गेला। कभी पतझर है कभी सावन है सब कहते हैं यही जीवन है। कभी पतझर है कभी सावन है सब कहते हैं यही जीवन है। माँ की कहै छै रे चूल्ही में के जोड़ के दही एकरा? एनिया एनिया। की कहै छै? कथी बुझै छै तू हमरा रे? तू जे छे तोरा कोख में से धिया पुता जन्मल छल कि ने? छौटा जन्मलिए छौटा एकरे लखन नहीं अलमाती छियै सब काज करे छलियै बोझा ढोइ छलियै। अच्छा सुन ई जे छे भरि पेट बच्चा छे आ तकरा जे तू ई गाय माल भैंस जकाँ जे डंगबै छी आ ई बोझा जे दए देने छी ई मानव छियै कि दानव? दानव हम नहीं रहियै दानव बनल की हम नहीं काम करे छलियै बड माया छौ अपन बहू पर। तू काम करे छली तऽ एहने काम करे छली एहना यह छियै माय के तरीका यह छियै सास के तरीका यह तऽ छियै। नहीं सुनतौ तऽ कथी करियौ? धान उसनिया करे छलियै हुआं कोहबर में घुसै छलौ सबके हम कथी छियै जान छियै हम? नीक छलै तऽ काम करे छलै कि नहि करे छलै? तेल लऽ कऽ सुररै छलौ अगाड़ी में भात काटि कऽ दै छलौ खोपा बान्हि दै छलौ जाँति दै छलौ। तऽ? अखनी मानि ले भरि पेट बच्चा छै तब ने नहि काम करे छै आ ई जे हरा शंखनी जकाँ जे एकर दशा करे छी कहलखिन जे एकरा किछो हेतै तऽ एहिसँ 10 बार टका खर्चा हेतै ने हॉस्पिटल में। बुझली बात? बड बहू के अथी अनुमति बनेले छै तऽ ला ने जो जो ने रखियै कोरा एहिठिना में कऽ। बहू के या माय के बात नहि छै तू मानव छी तऽ तू देखै छी ने तहूँ छी लेडीज आ इहो छै लेडीज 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 के दर्द बुझै छै हम बुझलियै एकर दर्द। बिना दर्द बुझल तऽ रखने छियै ओकरा। तऽ एना कऽ जे घिसिया कऽ आनै छी ई माल जाल छी कि लोग छी? तऽ नहि सुनै छौ तऽ कथी करियै हम? नहि सुनै हौ। नहि सुनतै ओकर मन नहि नीक छै डॉक्टर कहने छै रेस्ट करै लए आ तकरा तू हरदम व्यस्त रहै छी कहैत तहिना मे हेतै? तऽ हल्ला करै छियै तऽ बजै के नहि छै हमरा मन खराब छै किछु कहाँ बजै हौ तऽ? एगे दाइ गे एगे एनिया ते गे एनिया आबि गेलैया। एना सुन। हरदम रहै छै चूल्ही के मारि छै गरमाइल गे माँ। एना सुन, एना सुन। हाँ भैया। एकरा देखी भरि पेट बच्चा छै आ एकरा जे माय डंगबै छलै अखनी, तोरो कमती में ई बात बुझना चाही ने, एकरा समझेना चाही कि नहीं समझेना चाही? गे माँ, तू सुधरे वाली नहीं छी गे। आगे तो हम जे अकेले मरै छियै तऽ नहि कहिए ककरो कुछ करे लागी। आइ नहि हेतै गे, आइ नहि हेतै, काल्हि हेतै, काल्हि नहि हेतै परसू हेतै, लेकिन एकरा जान जखम अगर भए जेतै, एकर 10 बार टका सारा खर्चा हेतौ कि नहि हेतौ? खर्चा हेतै तऽ काज नहि करतै, खर्चा हेतै तऽ। गे बुढ़िया बड़ तू अथी छै गे, लेकिन हम तू मोन हमरा जरा सिखबै छै, तू सिखबै छै हमरा, ओकरा सिखाई ना। गे माँ, तू एगो औरत छी गे, तोरो पेट में हमरे यौ तो तोरा कोनो काम करे में मन लगौ? असकताउ नहीं मन। गे में हम सब काज करे छलियै। क्या सब काम करिए? तो तोरा जिगा कहे के तोरा पहलवान रह गेतै टाइम में। सब काज करे छलियै हम। एना कर दे, एकरा जाबो बच्चा जन्मते ताबे एकरा माय बाप लऽ के दे आबै छी। एकरा से मान ले हरदम हम अंगना में नहीं रहै छी, एकरा जे ई दशा करते काल्हिखिना बच्चा नंगड़ा लुल्हा बौका कन्हा भए जाए तकर तब जिम्मेवारी कहते लेता। क्या? तब कहते भौजिया ही अथी। छोड़ के ना के नहीं हमरा पर। हरदम रही भौजी के रही गैर पड़ती। तोरा एक काम देतो भाई भौजाई आ काम गे, देतो। तो तू कला कथी लागिन भाभी के ते वेट उठबी छी के मुड़ी पर? मान के चल बच्चा नुकसान भ गेलै, कहीं किछ समस्या भ गेलै तब? ना एगे काकी सुने ना कनिया की हमरा कनिया के मान ले एकटा बात कह दे, भरि पेट बच्चा छै, हमर माय जे मारै छै ई तोरा नीक लगै छौ? नहि। आ ओहि पर एकरा- से एते भारी उठबो भी एहि बोझा ई- बड़का ई बोरा खराब एकरा करतै। कपार पकड़ दे दे, एकरा समझा दे एकरा ती। तऽ तैं ने तीन फाली के चिड़ै छ। हाँ, से कहीं ने एकरा कहीं ना। सही बात। बहू केला से कहाँ तीन फाली के चिड़ै छी? अगे हम कहाँ दूटा बहू करना चाहिए? हाँ, टा छे एकटा के छोड़ देलिए गे। कतऽ क? लहरा के चल गेलै, भाग गेलै। रखबारी बहू? हाँ। उ नहीं है गे मैया, चल गेली। चलि गेलै। हाँ, चल गेलै। हमरा माय के एक रति समझा दे जे तू कहीं ने केना बच्चा करे भाई के पेट में आई भारी कहीं एक बेरा समझा दे। कहै के छै सब कि किया एहन काज करै छी? पुतोह पुतोह ये हेतै। की करियै? चलि जेतै। हमरा देह पर एते बोझ छै, माथा खराब भऽ जाइए, हाँ? तऽ की करियै? ई महिला बुझ के एकटा महिला के ना दुख बुझी है। चल। कतऽ जाइ छी तोरा तू? बड़ नीक लगै छौ ना? तोरो भेलो ना? हाँ, हैया देख ले, सुपर बात कही ना काकी गे, कही ना। आब कहै ओ भैरो कही ना। देखी ना। बात नहीं बुझाइ छै, नहीं तऽ हम भीन भए जेबै। हे, तोहर तऽ महिला छली ना, तोरो ने बाल बच्चा भेलो, बाल ए, बच्चा भेलो। काकी एकटा बात कहता, भीन भए जेबै तब हमरा कहै ले नहि आउ, से कहि देलियौ हम। हाँ गे काकी। किया नहि कहबै? कहबै एहि लए कह जे पोता पोती हेतौ तोरे, बेटा हेतौ तोरे, पुतोहु हेतौ तोरे, नीक बेजा करबही तोरे, आ तो तोही ओकर हेबही आ ओएह तोहर हेबही। छी, उहे छौ। बात एकरा नहीं समझ में ये आबै छौ, छै। कह दऽ, ओकरा छै ने पुतोहु केहन छै? की कहै छी, हमरा तामस चढ़ि जाइए, तामस चढ़ि जाइए। बड्ड ए गे तामस काकी, चढ़ि जाइए। भौजी के देखी अभी 7-8 महीना के बच्चा है, 8 महीना के बच्चा है पेट में, आ भारी जे बोकतै त ई बच्चा के पास असर नहीं पड़ती गे? पड़तै ने असर। जाइ छै हम एकरा लहिरा के दे आबै लए। नहि, नहि रहबै, नहि, चल, नहि, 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 नहि नहि, रहबै नहि, हमर। जाबऽ, आब नहि, नहि, आब जाबऽ, नहि, तोरे माय हेतौ, तोरे नहि, माय आइ चल हेतौ। जानी ले, चल। आइ चल जानी ले, नहि रहबै एकरा ये। तामस मारि देतै हमरा बच्चा के। नहि हौ, नहि मारतै। तामस चढ़ि गेल छलै, आब नहि करबो। आ भैया तू कते पिता जाइ छै, माँ तऽ पागले है, तू ओकरा से डबल पागल भए एकटा बात कह तऽ हाँ। हॉस्पिटल में जे छै से 50,000 टका खर्चा हेतै से के जेबै कह दऽ। आब नहि किछु होतै, नहि कान। आब करबी हो ना? नहि, तामस चढ़ि गेल छलै, काम के बोझ से दिमाग खराब भऽ गेल छल हमरा। तेल के सुरूर देते। देखी देखी बुढ़िया। देखी तोरे बेट पुतोह छियै ना, केहन गप कथी करै छै? कहै आउ, हम जे नहिरा चलि जेबै ये तब माँ के ता टांग में गरमा गरम तेल केना केना लगतै? लगतै? आँ? हाँ, से तऽ सब दिना टांग में के तेल दै छै, जातै छै। हाँ। आइ जे छै पेट में बच्चा छै तऽ ई रावण जोगा करै छै, कह दिया नहि, छै। गलत छियै एकर केना। नहि, आब नहि करबै गप। हमहूँ भागि जेबौ, बुझि जिया, बुझि जो ऐ तू, बुढ़िया भागि के जेबौ, बुढ़िया। ऐ बुढ़िया के पैर छूब के कहीं नहि करबै। डर लागै छै हमरा, गुस्सा चढ़ि गेल छलै, आब नहि करबै रे आब बौआ, नहि करती, आब नहि करती। ठीक कनिया, छै। आब नहि अच्छा, करब। नीक से रखिह। गुस्सा चढ़ि तीनू गेल के छलै। भागि जेबौ बुढ़िया, रहिए अकेले तू, बाप रे बाप, कनिया नहि, बुढ़िया। हम अकेले मरिए ला जायब। हम जाइ छै मिल से पिसा लेलहुँ हम। ले बौआ, हाँ, जा बौआ, तू जा जा। ये हम जाइ जो फेरी ने किछो करि हाँ, नहि करती, तू जा। खा लिया ना तो जाए। गे माँ, आँय। आ भाभी के लगे जो तू। चलू कनिया चलू, आब नहीं होते गलती। आ जा पिसाया भागा जा। चलू चलू, आराम करू घर में चलू। की कहै छी, गुस्सा चढ़ जाइया। गुस्सा बुढ़िया बड़ पागल है। हमरा। ये बुढ़िया समझबे न करिए। 15 टा बच्चा जन्मबै छलियै पहिने, 16 टा बच्चा। बुढ़िया समझी नहीं, पहिने के लोग खाइत पानि पके नहीं खाइ छलैया, देह में ताकत रहै छलैया। मुदा अभी के खाइत पानि पके खा खा कऽ शरीर कमजोर भऽ गेलै औरत के, एकेटा बच्चा में न सकी। मुदा ई बुढ़िया न परेशान कऽ दी भाभी के। धानो है के ओनी माँ।